गाठिया महारानी है। आज भरत गया तो बिना सत्तू सिद्धि का हो गया बाबू ना धाम आ जाओ चलो Go back. Go back. Lucy, come, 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 come. Lucy, Lucy, Lucy. Wow. क्या लूसी क्या हुआ क्या हुआ क्या हो गया क्या हुआ लूसी लूसी सेकंड कम कहाँ रह गया अभी तक हमारा क्या हुआ बताओ क्या हुआ देख रहा है चारों तरफ कितना शोर शराबा हो रहा है अभी तक छोटे लाल आया नहीं पता नहीं कहाँ है घर का ना काम का ना काज का दुश्मन अनाज का अरे ओ छोटे लाल आ गया छोटे लाल आ गया ए छोटे लाल इधर आओ आ जाओ आ जाओ ए कहाँ रह गया इतना लेट काहे हुआ कहाँ था यो झाड़ा फिरा गेल छलियै या अच्छा झाड़ा फिरने गया था हाँ। तुमको भर दिन में चार टाइम झरे लगता है हैं आऊ कहाँ गया तोर बड़का भाई कहाँ है बकलेल भर दिन रहता है घूमते फिरते रहता है कहाँ गया छोड़ा तू तऽ चलि गेलै ससुराल ससुराल हाँ ई केवल महीना में 14 दिन ससुराले जाता है हैं कहिया गेलो ससुराल आ 4 दिन भऽ गेलै 4 दिन के तनख्वाह काटि लेबो ना तब देखिए तू लुसिया आजा मालिक भैया रे आवाज गेलो रे प्रणाम मालिक प्रणाम प्रणाम की रहो छोड़ा कतऽ रहै छी आइ काल्हि चल गेल छलियै मालिक देखलियै करियै चौक पाटे जे आबै छलियै ने हाँ बाप रे अच्छा। कान में सुन भऽ गेल तते प्रचार प्रसार होइ छै हम जीतब तऽ हम जीतब हमर प्रचार तऽ हमर प्रचार हमर फोटो ओ हमर हाँ हाँ ए पंचायती चुनाव न होने वाला छै हाँ, हाँ, हाँ। ओकरे प्रचार प्रसार होइत होतो हाँ हाँ आ तू केना छोड़ि कऽ भागि गेली हमरा कहलियै रुक कऽ हमहूँ जायब हमहूँ आ जायब जा। मालिक लग हमरा तऽ झाड़ा लागि गेल छलै तऽ की करबै मालिक बाघ छियै नहि बाघ नहि छै रे बोका ई जर्मन शेफर्ड जर्मन शेफर्ड छै ठीक छै रे बाप देखी गो देखी पातर तऽ केना की प्लान बनेले छी तू सब बोटिंग उटिंग करबी ना बोटिंग सएह गिरेबी ना विचार विमर्श करे लेलियै मालिक के कोनो नीक रास्ता देखा दिअ हमरा सबके एहिमे नीक रास्ता वाला कोन बात जे कैंडिडेट तोरा नीक लगे छौ जे बुझाय हो कि तोरा समाज में जे छै से नीक काज कर सके है ओकरा वोट दे दही सीधा सा बात छै एहिमे तऽ कोनो अथी नहि क्या सएह विचार की? विमर्श करै छै जाइ छै मालिक से अच्छा। बुझि लेबै हाँ। सब दिन दरबार में रहै छियै हमसब हाँ तऽ आइ ओकर बात नहि करबै तऽ फेर दिक्कत भऽ जेतै कि नहि देखी, पातर तू कही ने हँ नहि बुझली बात देखै ई मतदान छै हाँ। आ जा लूसी तब ई तोहर अपन अधिकार छौ ई अधिकार के कोई नहीं छीन सके भले जमीन जत्था जे छै से लोग जे छै से कनि बेईमानी कर सके है लेकिन ई तोहर अपन अधिकार छौ, अपन मत छौ, ई तोरा से कोई नहीं छीनतौ। तेहे लेके जेकरा मन करे, जे तोरा निम्मन ईमानदार संघर्षशील आ समाज में कुछ नीक करे वाला तोरा कोई बुझाए तो ओकरा बेहिचक वोट दे दे। की बुझली बात के? अच्छा जो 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 जाके चाय बनोगो। अरे हाँ। जाके लुसिया के जे खाना लेके आ, जल्दी आ तो। जो बात जो हम मालिक संगे आबै छी, आबै लिए तब संग रहबै ने। हाँ चलू। चल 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 चल। इधर आ, इधर आ। आई आई महीना में जो 14 दिन ससुरारे रहेगा तो फिर काम धाम कैसे चलेगा? आब नहि जेबै मालिक, आब नहि जेबै, चलि एलियै। आब हम कहि देलियै कि आब दरबारमे रहऽ पड़तै हमरा, नहि तऽ हमरा निकालि देतै खिसिया के। हरदम हमरा चाही एकदम ड्यूटी। हाँ, तेल लेके बेसी ससुरारी करे के जरूरत नहीं है। आ अभी सबसे बड़ा है चुनाव, तो अभी होश हवास से आ दिमाग के होश में रख के, अपन जमीर के जिंदा रख के, जेकरा मन करे ओकरा अहाँ वोट दिए आ वोट दे के ओकरा विजय बना, ताकि समाज में कुछ निमन काज हो सके, बच्चा सबके जे छै से भविष्य बनि भविष्य सके। बन हाँ, सके। सही ठीक बात, ना? ठीक कहलियै मालिक। बुझलो बात ना? हाँ। तऽ ई इएह बात विचार विमर्श ले ने हमरा सबके छलै मनमे गुमधुन गुनधुन, से पूछि लेलहुँ। आ ई नहि कि फलनवा कहलकै ओकरा दे दे, फलनवा कहलकै ओकरा, नहि, अपना तरफ से पहले जांच पड़ताल ले, जे नीक कैंडिडेट बुझाए ओकरा तू वोट दे दे। ठीक छै मालिक। ठीक ना? हाँ, हाँ। तो चल अब चल, चले के टाइम भेलो। ठीक छै हमरा मालिक। ऑफिस जाए के छै। ठीक है? ठीक छै। दोषी आ जा, आ जा। हेलो हेलो, आजा लुसी। मालिक यौ। हाँ। तो वोट गिरेना एकदम जरूरी है। कैसा बात करे छी रे, वोट नहीं गिरेबी तो फिर केना तू अपन प्रतिनिधि चुन सके छी? अच्छा। हाँ, तेला वोट गिरनाइ बड़ जरूरी छै। और जे जते लोग के नाम मतदान में छै सब लोग के चाही कि जाके अपन अपन अधिकार के वोट गिरावे। तब हम नीक केलहुँ जे ससुरारि चलू वोट गिरबऽ के लेल। अहूँ सब कतौ छी तऽ अपन अपन मोहर मारे के लेल वोट गिरबऽ के लेल आबि जाउ, वोट गिरा लिअ, तकर बाद अहाँ सब कतौ कतौ जायब। तब बुझेलो हमर बात न हाँ, तोरा? हाँ, हाँ, सेट भऽ गेलै। छोटुआ गेलो अभी तक चाय बनावे ला, चाय बना रहल छौ। आ जा लूसी। बनबै देतै। कम। बराबर बराबर, चाय जल्दी आबै छी। चलो चलो चलो, घर का बड़ काम धाम है, चल देखे ला। चलो। तो याद रखब चुनावी माहौल छै और अपन वोट के एकदम सही सदुपयोग करू आ एकदम सही से वोट करू ताकि एक निम्न भविष्य के निर्माण करल जाए। तो ई बात के ध्यान रखब। आ चल हम भी चले, हमहूँ चले छी अपन लूसी के साथ, कनी और काम धाम छै, कनी ओकरो देखल जाए। चल लूसी, कम कम।